राजा के द्वारा हमरा बना, हमरा पुतहु बेटा के द्वारा बना दे। हमरा बाबू हो, बाबू हो, बाबू सब समाजक लोक के पूछ लेबै। मांगि मांगि के बेटा के पढ़बै छलहुँ। नहि चल हो बाबू हो, बाबू हो, बाबू समाज के बुझलक के लोक सब बाबू। 2 महीना के बाद बेटा के बीए के परीक्षा छै। बाबू 2 महीना बाद परीक्षा छलै। हँ, बाबू। खा पी कऽ निकलल छलथि घर सँ? हँ, कनके भात लेनहे रहै आ खाइते रहै, तेना केलकै से खाहू नहि देलकै। कहलकै तुरत्ते चलि आयत, नहि टाइम लगतै। कहियो कतौ से जेना झगड़ा भेलै, लड़ाइ भेलै, किछुके नहि, किछुके नहि सलाह पूछि लेथिन, किछोके नहि सलाह कुछो। बाबू त्यान गेली दोस्त धर जाइ हइ, एहन मदमाश हइ, हमरा पोताके मारि देत। नहि बुझै छै, एगो पोता भए देलक ओकरे बस गेलै रे। आब हमरा बेटा पुतहुके उत्तीर्ण करियौ कि केनाके दिवस करतै, तकर द्वारा बना दियौ बाबू। अगर हमसब मधुबनी जिला के बात करी तऽ लोक एकरा सबसँ शांतिपूर्ण जगह में गिनै छलै। मोहनपुर में छी और एतऽ जखन गांव के लोक सबसँ बात भेल तऽ कहलथि जे एकटा जमाना छलै जखन मधुबनी के सबसँ शांतिपूर्ण जगह में गिनती होइत छलै और एतुका लोक बहुत स्नेहसँ रहै छलथि। पर एखन के मानी तऽ लगातार जाहि तरहक कांड भऽ रहल अछि, जाहि तरहक हत्या के कांड सब हमरा सबके सामने आबि रहल अछि, तऽ लागि रहल अछि जे मधुबनी बहुत स्पीडसँ आगू बढ़ि रहल अछि क्राइम में। कियाकि हमसब मोहनपुर में छी और राजा नाम के लड़का के एकटा हुनकर दोस्त, अगर परिवार के मानी, हुनकर पिताजी के मानियन तऽ सागर कुमार नाम छलनि, जे हुनका बजा कऽ लऽ जाइ छथिन और ताहिके बाद गोली मारि कऽ हुनकर हत्या कऽ देल जाइ छनि। लड़का जे राजा छथि तिनकर पिताजी हमरा सब संगे छथि, हुनकासँ बात करब और जानब जे की भेल रहै ओहि दिन, केना हुनका बजा कऽ लऽ गेलखिन और तखन केना लऽ गेलखिन आ केना भेलै। सागर कुमार जे एलै यहाँ पर, ओ खाना खाइत रहै, कहलकै चलो आबै छी, जे हइ से चलियौ तुरन्ते 5 मिनट। ओकर मम्मियो रोकैत रहि गेलै कि जे हइ से नहि जाइके लेल, तऽ कहलकै तुरन्त 10 मिनटमे चलि अयतै। तऽ कहलकै ठीक हइ, दोसरी महीने चलि अयतै। 2 महीनासँ लमसम दोस्ती भेल छलै। उसके बाद लऽ गेलै ओ, ओकर बाद जे हुनकर जे काण्ड कऽ देलकै। तऽ की किछु दुश्मनी हुनकासँ या पहिलेसँ कहियो कोनो एहन भेल होइन जे खिटपिट भेल होइन, ताहि कारणे? कारण की छै ई सब जे है? आइ तक नहि कतहु से कोनो शंका है, मालूम है कि कोनो बात जे है से कोनो ग्रामीणोमे होइ कि कोनो तरहके बात है कि कोनो कहलक आदमी से, आइ तक कोनो सूचना नहि मालूम। कोनो तरह कोनो कंप्लेन नहि छलै जे किछु भेल होइन या कोनो झगड़ा होइ? कोनो बात नहि? हँ, कोनो बात नहि जे है से। कएटा गोली लागल छलनि हेँ राजा? 2 गो गोली लागल छलै। 2टा गोली कतऽ लागल छलै? एगो गोली जे है से एहि पार से एहि पार भऽ गेल छलै, एगो गोली ऊपर से लागल छलै। तऽ हुनकर मने स्पॉट डेथ भऽ गेलनि या फेर हॉस्पिटल मे मृत्यु? हॉस्पिटल से ओतऽ से हुक हुक्की छलै जे है से ई सब जरबऽ लगलै अहाँके लार दऽ के। ओकर बाद जे है से कुछ पत्ता खड़े वाली सब देखलकै, ग्रामीणमे हल्ला भेलै, ग्रामीण जे है से थानाके खबर केलकै, थाना जे है एलै, एम्बुलेंस बनौलकै। तऽ फेर किछु लड़का देखलकै तऽ हमरा लड़काके फोन केलकै। फेर हमर लड़का देखलकै तऽ प्रशासन पुछलकै, तुम्हारा भाई है? तऽ हँ, हमरा भाई है। ओकर बाद जे है प्रशासन हॉस्पिटल लऽ गेलै। हॉस्पिटलमे ओकर बाद जे 12:30 बजे लमसम हमको हॉस्पिटलसँ फोन आयल, एना एना बात कि अहाँके लड़का कतऽ? तऽ हम कहलियै घर पर होतै। तऽ नहि, अहाँ हॉस्पिटल आउ, जल्दीमे हॉस्पिटल आउ। तऽ अहाँ सब हॉस्पिटल? तब हॉस्पिटल गेलियै तऽ हमरा सबके जानकारी मिलल कि एना एना बात जे है। करै की छलथि है राजा? मतलब पढ़ाई लिखाई करै छलथि या कोनो काज करै? काज कोनो नहि करै छै, पढ़ाई लिखाई करै छै। पढ़ाई लिखाई कथी कथी, कोन क्लास में छल? बी ए सेकेंड पार्ट। अहाँके बेटा के व्यवहार केहन छलनि, नेचर? ओकर तऽ समाज है, समाज से पूछि लियौ। हम तऽ गार्जियन छियै, मानि कऽ चलू हम तऽ किछो बतायब तऽ अहाँके कहबै जैसे तऽ समाजो से पूछि सकै छी कि लड़का केहन छलै। किनको पर शक या जिनकर नामजद जिनका देलियनि हँ जे लड़का बजा कऽ लऽ गेलखिन, ओहिके अलावा केओ आओर? अभी तक तऽ नहि कोनो शक हम ककरो पर नहि करै छै। पहिला बात कि ओ लड़का पहिले धराइ, ओकर बाद जे उएह बतेतै ने कि कोन कोन आदमी छलै। हुनकर गिरफ्तारी एखन तक नहि? नहि भेलै, एखन तक गिरफ्तारी नहि भेलै। पोस्टमार्टम लड़का के भेल रहै ने? पोस्टमार्टम भेल रहै, सब किछु। रिपोर्ट एलै? रिपोर्ट अभी नहि एलै, अहाँके सोम मंगल तक चलि एतै। सोम मंगल तक चलि एतै। हँ। 2टा गोली लागल रहै ने और ओहिके बाद हॉस्पिटल से लऽ जाए। ओकर बाद ओकर हाथो अहाँके टूटल रहै, गर्दनो जे है से कुछ अथी है। मतलब मारल सेहो गेल रहै ने, ताहिके बाद गोली मार एकरा बढ़िआँ से वार केलकै अहाँके, ओकर बाद जे है ने ओकर बाद एकरा गोली से मारलकै। पुलिस के की भूमिका रहलनि, केहन भूमिका रहलनि एतेमे? पुलिस अखने तक कुछ डिसीजन नहि बता रहल है कि की भऽ रहल है। अहाँ सब गेल रहियै एहि लग पासमे, फेर कहियो गेलियै ने भेंट करऽ लए एस पी सँ? अभी तक तऽ नहि गेलियै हन, तऽ अभी तऽ होलीके लऽ कऽ बन्द छलै हन, तऽ आब सोचल जेतै खुले है बैंक तऽ अथी। एसपी से जाकऽ अपने भेंट करियौ। जी। कहै छथि ताहिके बाद फेर हमरो सबके फोन करब ताहि हिसाबसँ। तऽ जे लड़काके जे लड़का उतरी पहिरने छथि, अपने सब देख रहल छियनि जे हुनकर छोट भाय छथिन जे उतरी पहिर कऽ बैसल छथि। कहियो शायद केओ सपनोमे नहि सोचि सकै छै जे एहि उमरमे उतरी पहिर कऽ अपन पैघ भाय लए बैसऽ पड़त, आओर ओ पैघ भाय जे महज 18 सालके छलैए। तऽ अहाँके फोन आयल रहए जे भायके मारल गेलैए या मारलखिन हेँ, तऽ कखन फोन एलै आओर कखन बुझलियै जे भायजी नहि छथि? लगभग हमरा 12 बजे कॉल एलै से तोरा भाइके एना एना बात। हम कहलियै कि से बेसी भऽ गेल, तऽ कोइ हँ तू जल्दी आही। तऽ हम बाल बनबै छलियै, ओतहिसँ उएह उएह दऽ के पहुँचलियै। तऽ फेर हम थाना ओकरा छलै पछुलका डिक्कीमे बन्द केने, तऽ हम देखलियै तऽ शर्टसँ हम पहचानि गेलियै। तऽ हम उठाके फेर एम्बुलेंसमे लदलियै, फेर वहाँसँ लेकर गए हॉस्पिटल। तखन तक जीविते छलै? जीविते छलै, हँ। तऽ थाना कथीमे बन्द केने रहनि, कोन गाड़ीके डिक्कीमे? पछुलका डिक्कीमे। अच्छा, मतलब एम्बुलेंस पर नहि लऽ जा? नहि, तभी नहि। तऽ अहाँके जे पता चललै ताहिके बाद कतऽ ई घटना भेलै, कतऽ, जगह कतऽ? कंटाही। कंटाहीमे। कोन स्थितिमे अहाँ डिक्कीमे भेटलै, तऽ ओतुका लोकसब की कहलक जे मारै छलै, केओ छलै, कतेक गोटा छलै? ओतुका लोकसँ हम सवाले नहि केलियै। ओहि समयमे होशो नहि रहल हैत पूछऽके? हम गेलियै, डायरेक्ट उठेलियै आ एम्बुलेंसमे लदलियै, लऽ के भगलियै। हॉस्पिटल लऽ कऽ। हँ। हमरा सब राजा के घर में छी और ई माँ राजा के माँ और ई राजा के दादी छथि। एहि बात के तऽ केओ अंदाजा लगा सकै छै जे जकर 18 साल के बच्चा नहि रहतै तकरा पर की बीत रहल छै। एकर जे हम किछु कहि कऽ एहि शब्द के नहि पूरा कऽ सकै छी और एहि चीज के हम पूर्तियो नहि कऽ सकै छियनि, लेकिन कोशिश जरूर करब जे की चाहै छथि और जरूरी छै जे ई बात हिनकर जे गुहार छनि से प्रशासन तक जरूर पहुँचे और सरकार तक जरूर पहुँचे कि जिलामे एहि तरहक जे कांड सब भऽ रहल छै ताहि पर जल्दसँ जल्द रोक लागै। राजा कखन गेलथि घरसँ आ केना पता चलल जे? अङ्गनेमे रहियै, खाइत रहै एतऽ, तऽ कहल ओ एलखिन, दू गोटा रहै, तऽ कहलकै कि से चल। तऽ हम कहलियै कतऽ हमरा बेटाके लऽ जाइ छी? तऽ कहलकै चाची कतहु नहि, 5 मिनटमे आबि जेतै। हम कहलियै नहि जेतै, बाध जेतै। तऽ कहलकै नहि, हम 5 मिनटमे दऽ जाइ छी, से कहलकै हन। आ ऐँठे हाथे रहै, तऽ किचनमे हाथ धो लेलकै आ घर गेलै आ घीच कऽ ओतऽसँ गाड़ीपर बैठा कऽ लऽ गेलै कपड़ा पहिरा कऽ। ताहिके बाद खबर आयल जे राजा नहि छथि? हँ। अहूँके अहूँ छलियै जहन राजा गेल? नहि, हम ऊपर छलियै हन, ऊपर छलियै। बाबू कहले कतऽ गेलै? बैग रहै घरमे, तऽ कहलियै बौआ कतऽ गेलौ? तऽ की कहलियै से ओहि घरेमे छलै तुरत्ते आ ओ लऽ गेलै। हमर बेटा एलै छोटका तऽ सागर, हम तऽ ओकरा अपना आँखिएसँ देखलियै। कहलियै नहि जेतै, तऽ कहलकै चाची किया नहि जेतै? हम कहलियै नहि। तऽ हम कहलियै हमरा बेटाके सब दिन अहाँ लऽ जाइ छी, उड़ारि देब। तऽ कहलक नहि चाची, केहन बात बजै छी, भाय भैयारी है, से कहलक। सागर किछु बता कऽ गेलै जाय कालमे जे कते कालमे आबै? कहलकै 5 मिनट से हम फालतू नहि रखबै, हम तुरत आबि जेबै। 5 मिनटमे आबै छी, फेर वापस नहि एलै? नहि आयल बाबू हमर, तखनसँ घुरि कऽ नहि आयल बाबू हमर, नहि आयल। हमरा खर्चा के देतै बाबू? ककरो दिसन नहि बाबू हमर तकै छल विद्यार्थी बेटा, ककरो दिसन लबल लुचा कुछो नहि बाबू हमर छल। दादियो दिसन नहि तकै छलै, गामके समाजोके बुझि लियौ, ककरो दिसन नहि, कोइ नहि, कोइ नहि, कोइ छलै बजै छलै बाबू। पढ़ै लिखैमे? सब चीजमे ठीक छलै। की चाहै छियै, सरकारके की कहऽ चाहै छियै ने जे बे जे अहाँके बेटा नहि रहला तकर तऽ पूर्ति हम नहि कऽ सकै छी, लेकिन कोशिश जरूर करब जे न्याय अहाँ सबके भेटत, तऽ की कहऽ चाहै छियै प्रशासनके? बेटा जे एहन दुनिआँसँ चलि गेलै तऽ फेर हमरा गरीब आदमी छी, हमरा दुनू प्राणीके के दुआरा लगेतै? इएह सब ने लगेथिन। ओकरा जे ई सब करथिन से हम तैयार छी। बेटो के देखै छै, के खर्चा देतै? राजा रौ राजा, कतऽ चलि गेलै रे राजा? रे राजा, हमरा खर्चा के छलै, पौधा के पौधा के बढ़बै छै, हमरा खर्चा देतै रे माय गै माय, माय गै माय। हम राजा के द्वारा हमरा बना, हमरा पुतहु बेटा के द्वारा बना दे। हमरा बाबू हो, बाबू हो, बाबू सब समाजक लोक के पूछि लेबै। मांगि मांगि के बेटाके पढ़बै छलहुँ। नहि चल हो बाबू हो, बाबू हो, बाबू समाज के बुझलक के लोक सब बाबू। 2 महीनाके बाद बेटाके बी ए के परीक्षा छै। बाबू 2 महीना बाद परीक्षा छलनि। हँ बाबू। खा पी कऽ निकलल छलथि घर? हँ, कनके भात लेनहे रहै आ खाइते रहै, तेना केलकै से खाहू नहि देलकै। कहलकै तुरत्ते चलि आयत, नहि टाइम लगतै। कहियो कतऽ से ने झगड़ा भेलै, लड़ाइ भेलै, किछुके नहि, किछुके नहि सलाह पूछि लेथिन, किछोके नहि सलाह कुछो। बाबू त्यान गेली दोस्त धर जाइ हइ, एहन मदमाश हइ, हमरा पोताके मारि देत। नहि बुझै छै एगो पोता भए देलकै ओकरे बस गेलै रे। आब हमरा बेटा पुतहुके उतरिन करियौ कि केनाके दिवस करतै तकर द्वारा बना दियौ बाबू। देख सकै छियै कि बेटा के तड़पा तड़पा कऽ मरलकनि आओर ओ वीडियो जे बनेने छै या ओहि तरहक आवाज जे चीजमे आयल छै ओ ऑडियो वीडियो भेजल जाइ छै तऽ माँ पर की बीतैत हेतै तकर अन्दाजा हम अहाँ लगा सकै छियै। ओ अपन बेटाके एहि उमरमे 18 सालके जखन जवान होबऽ लागै छै तऽ बच्चा पर लोकके बहुत सारा आस रहै छै कि एतेक कष्टसँ पढ़ा रहल छी तऽ आब हमर दुःख पार भऽ जायत। आओर घर देख कऽ अन्दाजा लगा सकै छियनि जे बहुत बेसी नीक या बहुत बेसी नीक स्थितिमे नहि कहल जा सकैत अछि। तऽ एहि तरहक परिवारमे हमेशा कोनो बच्चाके पैघ करऽमे बहुत रास चीज जुड़ल रहै छै जे आब हमर दुःख पार भऽ जायत तऽ बेटा पैघ भऽ रहल अछि हमर। लेकिन ताहि बेटाके जहन केओ निर्मम हत्या करैत छै तऽ ई गुहार जे छै से दूर तक जरूर जेबाक चाही, चाहे प्रशासन होइत या सरकार होइत, ई बातके जरूर सुनबाक चाही जे एहि तरह जे जिलामे क्राइम बढ़ि रहल छै ताहि पर जल्दसँ जल्द रोक लागै। आओर एहि केसमे जे छै जे अपडेट रहतै से लऽ कऽ हमसभ अहाँके सोझा फेरसँ आयब आओर लगातार हिनका सब सङ्गे बनल रहब जे न्याय एहि केसमे जरूर भेटै, कियाकि ककरो बेटा गेलैए आओर लगातार जिलामे एहन तरहक क्राइम भऽ रहल छै। आओर एकटा आओर सूचना, एकटा आओर अपील अहाँ सबसँ करऽ चाहब जे चाहे कतबो परम मित्र अछि, अगर अहाँके एहि तरहसँ कतहु बजा कऽ लऽ जा रहल अछि तऽ कनिक काल सोचि कऽ जाउ, कियाकि लगातार जते हमसब एखन रिपोर्ट कऽ रहल छी ओहिमे ई चीज देखल जा रहल छै जे केओ करीबी मित्रे बजा कऽ लऽ जाइ छथिन आओर ताहिके बाद पूरा सेटिंगसँ एहि तरहक काजके, एहि तरहक हत्याके अंजाम देल जाइ छै। तऽ अहाँके कतबो नीक मित्र छथि तऽ कनि सोचि कऽ, अपन परिवार लए सोचि कऽ एक बेर जरूर सोचब आओर बाहर जाइसँ पहिले 1000 बेर माता या पिताके सबके बता कऽ जेबनि जे कतऽ जा रहल छी आओर कते कालमे वापस आयब। तऽ लगातार हमरा सब संगे बनल रहू, फेर एहि केसके अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, मोहनपुर, मधुबनी।